इसी क्रम में अब मिलते हैं चलू बाबा जी के धाम के डायरेक्टर साहब श्री सुमित सुमन जी से। आइए इनसे मिलते हैं। सर, आप इस फिल्म के निर्देशक हैं? जी नमस्कार। बहुत बढ़िआँ। चूँकि हम मैथिल छी आओर अपना सब मिथिला क्षेत्रमे छी एखन, तऽ चाहब अपना सब मैथिलीमे बात करी आओर विशेष नीक आओर आनन्द एतनि हमरा बुझने दर्शक सबके सेहो। जरूर हम चलू बाबाजीके धाम फिल्म जे एखन निर्माण कऽ रहल छी तकर निर्देशकके तौर पर हम भूमिकामे छी। अवश्य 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 सर, किएक नहि बाजल जाय मैथिलमे, मैथिलीमे, आओर किएक नहि बातचीत कयल जाय अपना भाषामे। हम मैथिल छी, मैथिलीए हमर पहचान है। सर, एहि फिल्मके बनेबाक, निर्माण करबाक उद्देश्य केना अहाँके मोनमे जागृत भेल? देखियौ, एक्चुअली हम आइसँ लगभग 6-7 साल पूर्व जखन एकटा पंजाबी फिल्म कऽ रहल छलहुँ अमृतसरमे शूटिंग, तहने हमरा मोनमे एहन तरहके विचार आयल जे एहि डिजिटल इंडियामे हमर मिथिला कतऽ? तऽ मैथिलीके लेल जे छै हम प्रयास सेहो शुरू केलहुँ। तऽ विद्यापति जी पर जेना बहुत आदमी बहुत काज केलखिन। लक्ष्मीनाथ गोसाई जी मिथिलामे एगो एहन संत छथिन जे साईं बाबा जे एखन देख रहल छियै हुनकोसँ पूर्व भेलखिन। साईं बाबा तऽ एखनके समयके रूपसँ भऽ गेलखिन। लक्ष्मीनाथ गोसाई जी अहाँके 250 साल पूर्व भेलखिन अपन मिथिलामे, आओर मिथिलाके लगभग जिलामे, चाहे ओ मधुबनी कहियौ, दरभंगा कहियौ, समस्तीपुर कहियौ, बेगूसराय कहियौ, सहरसा सुपौल कहियौ, तऽ लगभग हर जगह लक्ष्मीनाथ गोसाईसँ जुड़ल जगह छै। हुनकर एहन मतलब कृति छै, एहन हुनकर सबके चमत्कार छनि जे सब केओ अचंभित रहै छथिन हुनकर विषयमे सुनिकऽ। सर, लक्ष्मीनाथ बाबाके बारेमे हमरा सबके तऽ बेसी जानकारी अइ नहि, एकटा चमत्कार किछु बतायल जाय? एखन चूँकि अपना सबके जे हमर सबके टीम अछि महिनाथपुर, जयनगर लग जे महिनाथपुर अछि नेपाल बॉर्डर पर, एतऽ लक्ष्मीनाथ गोसाईके शिक्षा दीक्षा भेल छलनि पंडित रत्ते झासँ, आओर पंडित रत्ते झा जीके बालक जे छै ओ पोखरि खुनाबैके प्रयास केलखिन जाहिमे ओ असफल भऽ रहल छलखिन, तऽ गुरुके आदेशसँ लक्ष्मीनाथ गोसाई जीके पूर्ण करऽ पड़लनि। आओर बताबी जे एतऽ रतेश्वर महादेव छथिन जे लक्ष्मीनाथ गोसाई जी द्वारा स्थापित कयल गेल छनि, जे हुनकर गुरु रत्ते झाके समाधि स्थल पर छनि। जतऽ तक चमत्कारके विषयमे अपने कहलियै, एतऽ जे छै ओना तऽ लक्ष्मीनाथ गोसाई जी सम्प्रदायसँ ऊपर उठिकऽ काज केलखिन, हुनकामे कोनो जाति या कोनो एहन तरहके धर्मके विषयमे बात नहि छलनि। हुनकर मुस्लिम मोहम्मद गौस खां सेहो जे छै हुनकर शिष्य छलखिन, जॉन क्रिश्चियन ईसाई धर्मावलम्बी सेहो हुनकर शिष्य छलखिन, पंडित रघुवर गोसाई सेहो हुनकर शिष्य छलखिन। तऽ एतऽ जे छै बहुत मुस्लिम समुदायके ई भेलनि जे हमसब जे कब्रमे लाशके रखैत छियै, ओ दफनाबै छियै, तऽ ईसब अपन तंत्र मंत्रके अपन जे शिक्षा लऽ रहल छथिन ओहिमे सेहो हुनका यूज करै छथि। तऽ एहन तरहके भ्रम भेलनि या भऽ सकै छै बाबाजी चमत्कार एहन देखेने हेथिन, तऽ ओहिमे बाबाजी पर आक्षेप लगायल गेलै, लेकिन फेर जखन देखल गेलै तऽ ओ यथावत छलै। इहो एगो चमत्कार छनि बाबाके। ओना तऽ अनेको चमत्कार छनि। जखन बाबा जे छै अपन अंतिम यात्रा पर छथिन आओर अपन शिष्यके देख रहल छथिन, शिष्य पूछै छथिन बाबा कतऽ, तऽ कहै छथिन हम तऽ काशी जा रहल छी, बहुत आदमी आगाँ गेलै, बहुत आदमी पाछाँ एतै। ओ शिष्य हुनकर आशय नहि बुझि सकलकनि, लेकिन जखन घर पर पहुँचलखिन तऽ पता चलल जे बाबाजीके एक तरफ लाश जलि रहल छनि आओर बाबाजी ओतऽ साक्षात हुनका दर्शन दऽ रहल छलखिन। बहुत बहुत धन्यवाद। एते जानकारी अहाँके मुँहसँ हमर दर्शक लोक प्राप्त कऽ पेलनि, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सर, एहि सिनेमाके निर्माणमे एहन एहन कलाकारके, अभिनंदन जीके, रवि जीके, हिनका सबके कतऽसँ अपने एकजुट कऽ पेलहुँ? देखियौ, हम फिल्म निर्माणके जतऽ तक बात छै तऽ हमर जे रिसर्च निकलल ओहिमे कहबे केलहुँ हम सम्पूर्णताके बात करै छियै। अगर हम मैथिली फिल्मके बात करै छियै तऽ ई नहि कि सिर्फ मधुबनिए टा या फेर दरभंगे टा या बहुत हम जाइ तऽ सिर्फ सहरसा सुपौल, एगो मिथिला मतलब सम्पूर्ण मिथिला, तऽ हम ओकर प्रयास कऽ रहल छी। ताहि दुआरे फिल्मके नाम हमर जे छै चलू बाबाजीके धाम। चलू बाबाजीके धामके अभिप्राय छै बाबाजी मतलब लक्ष्मीनाथ गोसाई जे अपन मिथिलाके सिद्ध संत भेलाह, आओर धाम मतलब हुनकर सम्बन्धित कोटि। तऽ फिल्मके मूल उद्देश्य छै लक्ष्मीनाथ गोसाई जीके कुटीके दर्शन करेनाइ। एज लाइक अगर कहल जाय तऽ अपने सब फिल्म देखने हेबै चल रे कांवरिया शिव के धाम, जेकर मुख्य उद्देश्य छलै जे 12 ज्योतिर्लिंग जे छै तकरा एगो भक्तिमय प्रस्तुतिके रूपमे प्रस्तुत केनाइ। तऽ अहाँ कहि सकै छी चलू बाबाजीके धाम लक्ष्मीनाथ गोसाई जीसँ सम्बन्धित जे कुटी छै ओकर दर्शनके उद्देश्यसँ काज कऽ रहल छै। चूँकि समय बदलि गेलै, हमरा ओ समयके हिसाबसँ काज करऽ पड़तै। तऽ ई नहि छै जे हम टोटली जे छै ओ आइसँ 80s 90s एरामे हम जाकऽ काज करबै। तऽ हमरा एखनका समयमे एखन जे बच्चा छथिन, यंगस्टर छथिन आओर ओल्ड एज छथिन, हमरा हर आदमीके जे छै पकड़ैके छै। आइ मिथिलामे अगर बहुत आदमी कहै छथिन मैथिली मतलब कि एगो ब्राह्मणके भाषा भऽ गेलै, तऽ एहन तरहके ईसब मिथक, ई भाषावाद, जातिवाद, क्षेत्रवाद, एहन तरहके जे एतऽ दिक्कत आबि रहल छै, ई चीज हमरा लगैए कतहु ने कतहु मिथिलाके पनपन नहि दऽ रहल छै। मैथिलीके जखन हम मार्केटके बात करै छियै ओ संकुचित भऽ जा रहल छै। जखन एहि चीजमे हम फ्रीडम रखबै तऽ निश्चित छै सब आदमी अपना आपके फिल्मसँ कनेक्ट हेथिन आओर फिल्म आगाँ बढ़तै। जे आइ साउथ भऽ रहल छै, आइ पंजाब इंडस्ट्री भऽ रहल छै, या आइ जे विभिन्न इंडस्ट्री, आइ भोजपुरीके देख लियौ, हँ ठीक छै, किछु हर लैंग्वेजमे किछु ने किछु कमी छै, चाहे अश्लीलताके बात करियौ तऽ ओ मेकरके छै, हुनकर अपन पर्सनल नहि छनि। ओ अहाँ जे देखेबै तऽ हम अपना आपमे कंसेप्ट अनलहुँ जे नहि, हम लक्ष्मीनाथ गोसाई जीके विषयमे हम जानकारी दियनि आओर हम जे देखेबै हमरा पूरा विश्वास अछि। चूँकि जानकारीके उद्देश्य छै आओर बाबाजीके विषयमे जानैके लोक उत्सुक छथिन तऽ जरूर जानैके प्रयास करथिन आओर हमर फिल्मके देखथिन, अपन अपन प्रेम सम्मान देथिन। अखन सर जेना अपने ई मैथिली भाषामे एहि फिल्मके लॉन्च करा रहल छी? जी, एकर हम लैंग्वेज मैथिली रखने छियै। तो सर अगर अपनेके उद्देश्य छल जे कि साईं बाबाके तरह लक्ष्मीनाथ बाबा प्रख्यात होबथि या हिनका जानल जाय, तऽ अपनेके ई विश्वास है जे खाली मैथिली भाषामे पिक्चर लॉन्च कऽ देलासँ सब आदमी ओतेक जानऽ लगतै? अपने बहुत नीक कहलियै। हम पूर्वमे कहबे केलहुँ अहाँके मिथिलाञ्चल न्यूज 21 जे अछि एहन तरहके प्रश्नसँ आओर जे छै अपन दर्शकके आओर हमरो सबके अपना तरफ आकर्षित करै छथि। एहिके लेल तऽ हम मिथिलाञ्चल न्यूजके धन्यवाद दैते छी। अहाँके जे प्रश्न भेल, देखियौ कोनो चीजके हम अहाँ समाप्त नहि कऽ सकै छी हम, लेकिन प्रयास तऽ कऽ सकै छियै। बिल्कुल। आओर हमर ई सोच रहल, अगर हम मैथिलीके बात करी तऽ हम कोनो जरूरी नहि छै जे हम मिथिला मैथिली फिल्मके अमेरिकाके बात कऽ लेबै, लेकिन हम अगर कुआँके मेढक बनी तऽ ओकर सरताज बादशाह हो, कमसँ कम पहिने हम मिथिलाके तऽ जानि ली। आइ लक्ष्मीनाथ गोसाई जीके जतऽ जतऽ जगह छै बहुत आदमी ओतौ नहि जानै छथिन। हमरा विश्वास अछि जे अहाँके महिनाथपुरमे एखन हम शूट कऽ रहल छी, महिनाथपुरसँ लक्ष्मीनाथ गोसाई जीके की लगाव छै अपने सब आइसँ 2 साल पहिने जे महोत्सव भेल ओहिमे जानकारी भेटल है, लेकिन तकर बादो बहुत आदमीके जानकारी नहि छै। तऽ हमर प्रयास अछि पहिने हम अपन परिवारके, हम अपन घरके, हम अपन समाजके लक्ष्मीनाथ गोसाई जीके विषयमे हुनका जागृत कऽ लिअ आओर फेर निश्चित छै अगर हम जागबै तऽ समाज जगतै। संभवतः अपने पिक्चर सुपर डुपर से ऊपर हिट है, हमर शुभकामना, हमर टीमके शुभकामना, हमरा ग्रामवासीके शुभकामना। अगर एकटा और सवाल सर, अगर ई फिल्म उपेक्षासँ बेसी अत्यधिक हिट भेलै तऽ अपने दोसर लैंग्वेज लॉन्च करऽ चाहबै? नहि, बिल्कुल। हम चूँकि हिन्दी, मैथिली, पंजाबी सब इंडस्ट्रीमे लगभग काज करैत रहलहुँ हँ, काज कऽ रहल छी, तऽ जरूर करब। आगाँ हमर अपनो ड्रीम प्रोजेक्ट अछि लक्ष्मीनाथ गोसाइयोपर जे जीवन वृत्तपर, चूँकि एखन जे हमर फिल्मके निर्माण चलि रहल अछि चलू बाबाजीके धाम, ई हुनकर कुटी दर्शनके उद्देश्यसँ अछि, लेकिन हुनकर जीवन वृत्तके एज अ डायलॉग हम एहिमे एस्टैब्लिश कऽ रहल छियै जे अहाँके लक्ष्मीनाथ गोसाईजीके सम्पूर्ण विषयमे जानकारी भेटत, लेकिन हुनकर जीवनके हम नहि बता रहल छियै, हुनकर कैरेक्टरके नहि देखा रहल छियै। नहि तऽ अगर हम कैरेक्टरके बात करतियै तऽ हमर हीरो या फिर हीरोइन ओ अहाँके लक्ष्मीनाथ गोसाईजीके कैरेक्टरमे देखैत जाइत। एतऽ हम हीरो, एक्ट्रेस आओर एक्टरके, कॉमेडियनके बात कऽ रहल छी, चूँकि मूल छै जे एगो रोड मैप तैयार केनाइ, एगो एहन तरहके टीम गुथनाइ, एगो कहानी एहन तरहके कंसेप्टके तैयार केनाइ जे आपसमे कंसेप्ट तैयार होइ छै, भेंट होइ छथिन आओर सबके अपन अपन उद्देश्य छै। आखिर हम कोनो कुटी पर किया जायब। तऽ की आब एज लाइक हीरो हमर जे छै ओ रिसर्च करैके लेल आबि रहल छथिन, तऽ हुनकर मजबूरी छै जे सब कुटी पर हुनका रिसर्च करैके लेल जाय पड़तनि। तेनाहिए हमर एक्ट्रेस छथिन, हुनका भऽ सकै छै बाबाजी भगवानके रूपमे देख रहल छथिन जे लक्ष्मीनाथ गोसाई भगवान छथिन, हुनका ओहन श्रद्धा छै तऽ ओ अपन हुनकर मन्नत किछु हेतनि ओहि चीजके पूर्ण करैके लेल ओ सब कुटी पर भ्रमण करथिन। तऽ एहि तरीकासँ दुनू आदमीके मिलन हेतनि आओर एगो रोड मैप तैयार हेतै आओर ओ जे हमर उद्देश्य छै जे हुनकर कुटी दर्शनके, तऽ ओहिमे गीत सङ्गीत ओहिमे हर तरहके जे छै चीजके जे कहल जाइ छै लव सॉन्ग सैड सॉन्ग, ई हर चीजके जे छै एहिमे अहाँके चीज देखायत। आओर हमरा लगैत अछि जे एखन तक क्षेत्रीय सिनेमा जे कोनो बनि रहल छै ओ वएह पुरनके ढर्रा पर जे दहेज प्रथा छै या कन्या विवाह छै या फेर कोनो जमीन्दार भऽ गेलै, कोनो गरीब घरके लड़की भऽ गेलै, हुनका मतलब एहि तरीकासँ एहन तरहके चीज एगो नयापन जे छै ई हमर फिल्म दऽ रहल छै। हमरा लगैए सभक प्रेम हमरा भेटत। सर जेना अपने कहलियै जे क्षेत्रीय भाषा क्षेत्रीय फिल्ममे ई फॉर्मूला छै, और हमरा जानकारी के हिसाब से लगभग 10 साल के भीतर ऑस्कर अवार्ड एहि लाइन में सबसे सम्मानित अवार्ड होइ छै, ओहिमे लगभग 2 बेर हम देखलियै जे क्षेत्रीय सिनेमा के ई अवार्ड भेटलैए। तऽ अपने के किछु एहन चलि रहल छै प्लानिंग? नहि, अपने एकदम सही कहलियै। हमर एतऽ क्षेत्रीयताके जे बात कहि रहल छी तऽ हम अपन जे जगह पर छी जे कहल जाइ छै रूट्स जड़िके जे बात करै छी, अगर हमर जड़ि मैथिलीके इंगित करैत अछि तऽ हम मैथिलीके परिदृश्यमे कऽ रहल छी। ओना मैथिलीमे एखन नीक नीक फिल्म बनि रहल अछि, नेशनल अवार्डेड फिल्म बनलै, फेर एखन जैक्सन हॉल फिल्म आबि रहल छनि हुनकर, धुन जे छै बढ़िआँ अवार्डेड भेलनि हँ। तकर बाद एगो बढ़िआँ फिल्म एखन जे छै विद्यापति जी पर एखन फिल्म बनि रहल छथि, सुनील जी बना रहल छथि, श्याम भास्कर जी डायरेक्ट कऽ रहल छथिन। बहुत सुन्दर सुन्दर कॉन्सेप्ट पर काज भऽ रहल छै। आओर देखियौ सभक स्नेह जे छै एकटा कहै छै ने हर चीजके एगो समय अबै छै, तऽ ओ एखन समय जे छै अपना मैथिलीके लेल एगो दौर एलै हँ जे किछु अलग प्रेजेंटेशन करैके, तऽ ओ दौर आबि रहल छै आओर एहि रेसमे सब आदमी लागल छथिन। आओर दर्शक सबके सिर्फ जे छै स्नेह चाही जाहिसँ कि ई मनोबल आओर बढ़े आओर हमसब आओर उत्साहित भऽ कऽ अपन जमीनसँ जुड़िकऽ ओहि चीजमे जे एहन एहन संत महात्मा एहन एहन हीरा जवाहरात छथिन ओहि चीजके हमसब सर्च कऽ कऽ जनताके सामने आनब। सर फिल्मके बारेमे बहुत जानकारी भऽ गेल, गीत संगीतके बारेमे कने किछु हिंट देल जाउ। जी हम बताबी, जतऽ तक हम लव सॉन्ग या सैड सॉन्ग या एहन तरहके चीज कहलहुँ, चूँकि एगो भक्तिमय प्रस्तुतिके विषयमे हम से कहि रहल छी अहाँके जे हमर जे चलू बाबाजीके धाम एकटा भक्तिमय प्रस्तुति छै आओर सब एज ग्रुप को पसन्द अबैके बात छै। जे भी लव सॉन्ग छै या सैड सॉन्ग छै ओ लक्ष्मीनाथ गोसाई जीके खुदके लिखल भजन छै, लेकिन हमर फिल्मके फॉर्मेट ओहि स्टाइलमे लऽ कऽ चलि रहल छै, ओहन तरहके सेलेक्शन छै जे काज कऽ रहल छै। अपनेके बताबी एहिमे पद्मश्री उदित नारायण झा जे छै गीत गायन केने छथि। मैथिली फिल्मके लेल पहिल बेर पद्मश्री अनूप जलोटा भजन सम्राट जे छै गायन केलथि हँ। रंजना झा जी एखन जे छै नाटक अकादमी पुरस्कार राष्ट्रपति जीसँ प्राप्त केलथि हँ, हुनकर 2टा गायन कयल छनि। विनोद गोहार जी छथि, मैथिलीके नीक लोक गायिका छथि सविता मिश्रा जी, हुनकर गायन छनि। अहाँके ओवरऑल हर चीज ओहिमे देखायत जे हर एक छोट छोट प्रक्रिया पर जे छै हमर पूरा टीम हमरा सहयोग कऽ रहल छथि आओर हम ओकर करैके लेल काज आगाँ बढ़बैके लेल हम सफल बनल छी। सर गायनमे हमरो बहुत इंटरेस्ट है गीत संगीतमे, म्यूजिकके बारेमे किछु बताइए। म्यूजिकके बारेमे कही बम्बईसँ म्यूजिक कयल गेलै हँ आओर बढ़िआँ स्टूडियो सबसँ जे छै एकर मिक्सिंग मास्टरिंग सब भेलै हँ। सब टीम ओवरऑल जे छै नीक काज केलखिन हँ आओर उम्मीद छै जे अपने सबके प्रेम स्नेह भेटतै आओर किछु तऽ सिनेमा हॉलके बात लेल सेहो छोड़ल जाय आओर कतहु ने कतहु नीक लगतै। एहिमे हम अपने सबके सीन सीनियरिंगमे सेहो देखायत जे हमर फिल्म जे छै लक्ष्मीनाथ गोसाई जीके जे भजन छनि ओकर जे सङ्गीत छै ओकरो बात कतहु ने कतहु कऽ रहल छै। लक्ष्मीनाथ गोसाई जीके भजनमे जे नृत्य छै ओकरो प्रेजेंटेशन पर जे मतलब हम लक्ष्मीनाथ गोसाई जीके लगभग हर डायरेक्शनसँ हम प्रयास कऽ रहल छियै जे सिर्फ हम कैरेक्टरमे किछु किछु चमत्कारके हम देखबैके प्रयास करबै। हुनकर जीवन वृत्तपर हम नहि जा रहल छियै, ताहिके कारणसँ ओहो करबै अबैवला समयमे। एखन हम चाहैत छी जे अपन मिथिलामे एकटा एहन जगह बनाबी जे सम्पूर्णता, ताहिके लेल कहबे केलहुँ जे जेना लक्ष्मीनाथ गोसाई जीके जन्म स्थान परसरमा सुपौल जिलामे भेलै, कर्मभूमि बनगाँव सहरसामे मानल जाइ छै, शिक्षा दीक्षा एखन चूँकि महिनाथपुरमे गोसाई पोखरि ओनाहिए प्रसिद्ध अछि, हुनकर सिद्धि स्थल रघुआ सिंघा पारसमणि स्थानमे, तेनाहिए हुनकर सिंघिया समस्तीपुर कुटी, जतेक लगभग कुटी छलै सबके निर्माण जे छै सकरपुरा स्टेट द्वारा भेल छलै जे बेगूसराय बकरीमे एखन पड़ैत अछि। ओनाहिए रमौली अछि, फेटकी जतऽ महाप्रयाण हुनका भेलनि लखनऊ अछि, तऽ काफी कुटी छनि। एहिके अलावैयो दिल्लीमे मन्दिर छनि, जमशेदपुरमे 2टा मन्दिर छनि, बिष्टुपुर बिष्टुपुर आओर गोविन्दपुरमे, बोकारोमे मन्दिर छनि। किछु पार्ट जे छै एकर काठमाण्डूमे सेहो शूट कयल जेतै। तऽ विभिन्न तरहके लोकेशन छै आओर हमरा लगैए ओवरऑल जे हम सम्पूर्णताके बात कहलहुँ ओ सम्पूर्ण मिथिलाके देखायत फिल्ममे। जी सर, ई तऽ बहुत हाई लेवलके बात भऽ गेल, लेकिन किछु हम अपना दर्शकके अहाँके माध्यमसँ जानकारी देबऽ चाहबनि। सर, अपने काठमाण्डूके नाम लेलियै, काठमाण्डूके शूटिंग करऽ जेबै। सर, काठमाण्डूमे शूटिंग करऽ जेबाक लेल कोनो परमिशनके आवश्यकता होइत अछि अहाँ सबके? देखियौ, जतऽ कतहु अहाँ काज कऽ रहल छियै परमिशन तऽ चाही जी। अगर अहाँ मानि लिअ लोकल स्तर पर कऽ रहल छियै तैयो कमसँ कम एगो कर्सी होइ छै जे अहाँके अगर कोनो एहन तरहके अप्रिय घटना भऽ जाइ छै तऽ ओकर जिम्मेदार के हेतै। तऽ ओहिके लेल एकटा अगर आवेदनो कमसँ कम जे छै हेबाक चाही अहाँके लोकल अथॉरिटी लग, चाहे ओ पुलिस प्रशासन लग होइ वा फेर SDM सब जे केओ प्रशासनमे छथिन हुनका तक ई हेबाक चाही। आ जतऽ तक छै लोकेशन तऽ बहुतो जगह जतऽ लोकेशन लियौ ओकर बात करियौ, ओकर काज करियौ। सर, काठमांडू में लोकल सपोर्ट मिला नहीं मिला, लखनऊ में मिलल हुआ नहीं हुआ, महिनाथपुर के लोकल सपोर्ट से कतेक खुशी छी अहाँ? नहीं, बहुत खुश छी। आइ हम तऽ एतऽसँ महिनाथपुरसँ लगभग 2.5-3 सालसँ हम जुड़ल छी आओर जे हमरा सम्मान एतऽ भेटैए हमरा लगैत अछि हमर पूरा टीमोके ई विश्वास हेतनि जे ई किनको नहि पता चलैत हेतनि जे ई हमर गाम नहि अछि। आओर एतऽ अपनेके हम बताबी, एतऽ अगर एहन हमर पारिवारिक रिलेशन जकाँ बनि गेल हँ, जखन कि बहुत दूर दूर तक कोनो रिलेशन नहि अछि। कोनो बाबाजीके कहल जाइ छै, इहो एगो चमत्कार बुझियौ जे ई बाबाजीके प्रेरणा छनि हमरा लग जे जतऽ हम गेलहुँ हँ एगो घरके सदस्य बनिकऽ ओतबे सम्मान मिलल हँ। आइ जाहि घरमे जतऽ हमर यूनिट ठहरल अछि ओतौ कही आइ जे मेन हेड गार्जियन होइ छथिन ओ अपनो नहि छथिन, आ तकर बादो हमर एगो फोन पर जे छै पूरा हमर व्यवस्था छै। सर, अपने के तऽ ई बड़ा आदमी के बड़ी बात सर, अपने के ई बड़प्पन भेल, जेहने मनुख होइ छै तेहने सोच होइ छै। ई छलथि है चलू बाबाजी के धाम फिल्म के डायरेक्टर श्री सुमित सुमन जी। इनका सब बातचीत कयलाके बाद अपने सबके अनुभव भऽ गेल हैत जे एहि सिनेमामे या एहि पिक्चरमे या एहि चलचित्रमे कतेक दम हेतै या की रिजल्ट हेतै। हमर शुभकामना हमरा टीमके तरफसँ हुनका टीमके सुमित जी सुमन जी के शुभकामना। एहिके